बेटा केहन थुत थुर है, बार बार ओहि से लात मार के भगा दे आ तऽ फेर चलि अबै। कुत्ता एक नंबर के लोभी लालची है के। हम तऽ बौआ के भूलबा द्वारा चलि एलियै, नहि तऽ तेहन तेहन बात कहि से तऽ कहबे करी। चुप चुप ना, केना कोनी चुप एते रे बौआ, बौआ बेटा। चुपलो बौआ। हाँ चुप है अखनी, कथी कहल कर रे? ओकरा कथी कहै छै? बुझबे करै छै केहन है। कथी कहै छै पप्पा? वएह आयल छलै, फेर पेपर के धमकी दै छलै जे हमर नामे घर छै। कते धमकी देतै, देबऽ नहि दै ओकरा, बती कुछ नहि होय वाला छै। जे करऽ के छै से करतै। हो पप्पा, उ कुछो नहीं कर सकती, बुझलो? बजे ही मात्र। ये अहाँ जे कहै छलियै हम जेबै घूमऽ के लागी, आखिर अहाँ चलि जेतै तऽ कथी होतै से कहू तऽ। ये आब कुछ नहि हेतै, बुझलियै कि नहि? एतऽ रहै छलै तऽ खाइ छलै ने नीक नीक, ओहि लऽ कऽ ओकर मन बौआ रहल छै। हो बुझलियै कि पप्पा देखो, भले उ चाचा के बेटा है, लेकिन ओकरा हम अपन भाई जकाँ मानै छलियै आ ओकर मन जे साफ रहते ने तऽ एहि घर में ओकरा लागी जगह नहीं है, तेहन बात नहीं है, लेकिन ओकर मन में सिर्फ पाप भरल है। गै बेटी, जकर जेहने करनी रहै छै ने तकरा तेहने भरऽ पड़ै छै, बुझला कि नहि? एहने बौए। हँ ये, अहाँ ठीके कहलियै। ओ करऽ कथी सकतै? ओ भुला के संग कऽ कऽ आ ओहने बौआइ ठहनाइत रहतै। लेकिन एगो बात हम नहि बुझि सकलियै, ई फेर से दोबारा कक्कर पल पहिले हमरा धमके। हो पप्पा, ओते तू नहीं सोच अर्जुन के बारे में, आ उ केकरो दम पर कूदे है ने तऽ कूदो दहो, ओकरा कोनो बाप काम नहीं है। हँ बेटी, तू ठीके कहै छी। आ छोड़ू बात सबके, बौआ बेसी छिड़िया गेल, तू सुता दही। जाइ छी सुता दिए। हे, खाली अहाँ देखैत रहू कतऽ कतऽ कथी कथी करै छै। ओकरा तऽ गाँव में रहियो दै के मन नहीं है। हँ ठीके कहै छी अहाँ। खाली उ कोनो गलती करक न तऽ भरि गाँव के लोग पकड़ के थुरती ने तऽ बढ़िया होती। सही बात, ओकरा साथ उहे हेबे करते। कहलिए फ्रिज में पानी है कि नहीं ठंडा? हाँ धऽ देने छी। चलू लब तऽ। ईंटा सबके काम भऽ गेलै, छिड़ियाल है, सुति कऽ जे एकरा अहूँ लग भऽ गेलै। सुतल रहतै तऽ ठीक रहतै, कोइ लैयो जेतै तब बुझेतै। जा जा। ए, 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 है, उठा ना जल्दी। हौ तोरा उठायो कि नहीं उठायो? उठा पड़ते की? रे, हमरा देह में है ओते पावर, हम अपनो उठि सकै छी। हाँ तो बुझलियै एक कि? बाजी कैसे तो सुनला ना। ओना बजै छै केला रे? केला बस एक है, बेसी बोलै छौ तू। तोरा बेसी होशियार चमकेला बनने लगैत रहै छै। एनी टाइम तेजिए में दोस्त तेजी में बजा गेलै। आ नहि बड निमन बजै छै। पहिने तऽ पैसा ताना दूनो तब हाँ, सार के। हाँ। बोला रे। देखो। हाँ। देखियो दीपक जी। हाँ। हल आदमी के काम हब तऽ जे हमरा सबके 2 गो लाख लेने छी हाँ। लौटा दिअ, हम सब 2 गो लाख? रुकै छी। 2 गो लाख कथी लेने दू छियै? लाख रुपैआ। रुपैआ रहो ओ तोरा दुनू से। ओके, अब चकाय छै एना केला झूठो के। हाँ। हाँ, हमरे से लेने छा 2 लाख रुपैआ। हम 2 रुपैयो नहि जानै छियौ तोहर, बुझलही कि ने? चुपचाप हमरा दरवाजा पर से जो। हमरा अपना रुपया के कमी नहि है से तोरा से हम रुपया लेब। देख भैया, हम पीतो हम बड़ी देर तक सहैत रहै छियै। तऽ कथी कऽ लेबे? आ तब हमरो दिमाग के अंदर जे एगो दिमाग है से नहीं सुनित रहै है। हाँ तऽ कथी करी ओहि? फिर हमर हाथ छूटि जतो तब भूल जबो कि तू हमर भैया छा। हाथ तोर छूटि जेतौ? हाँ। तऽ हाथ कटो जेतौ। है, अपने मने तू हाथ काटि देब। एगो बात कान खोल के सुन ला। कथी बोल ना। हमरे नाम है अर्जुन। हाँ तऽ कथी कऽ लेबी? हम हथियार नहीं अभी तक चलनाइ छी छोड़ देने। हाँ। चलनाइ बिसरल नहीं छियै से बुझला। तऽ नहि बिसरल छी तऽ कथी तू हमरा गोली मारबही? तोरा शौखे हो गोली खाय के, नहीं तन 2 लाख रुपया निकाल। आ चल, जो जो जो, ओहन गिदर धमकी दोसर के डराबी दीपक लड़ने चल तू। दीपक नहीं डराए वाला, बुझली कि ने? हो। हाँ। देसी तू हेकरी नहीं देखाबा। हाँ तऽ कथी कर लेबी? गोली जे जेतो अंदर नहीं। हाँ। सब हेकरी अपने मने बाहर निकल जतो। ए, ओते ने फुदक हमरा ल गोली चलवा वाला सीनो हो तोहर। हो, बेसी फुदका नहीं, इहन कके जे मारबो नहीं से लाशो नहीं भेट। बात करे मोटा मोटा, एकरा समझा ले। ऐ चुपा, कापते नहीं, छोट खिखिर के मोट नंगरी होई है, दिमाग में बैठाला। आ ठीके है भैया, नहीं कोनो बात। जब तोरा पचाबही के मन हो त पचा ला। आ जाओ। आ एगो बात। पचाइए का पेट नहीं निकलल है। नहीं, अपना तो से है। घर के आमदना उल्टी नहीं कह दियो। जो जो ओते ओते खाइ छी तऽ हम ढेकारो नहि करै छी आ तू उल्टी के बात। ऐ, फोड़ दू अहाँके। के अतन काम खत्म कऽ दितियै की? ओते जे खुदकै छी आ एको फाँटि जे मारि दित कसके तऽ कोन बाबा आयत बचावला? बेसिए करऽ लगैत रहैए या तू। आइयो ओकरा 2 लाख रुपया पचाबी देबै? दू तोरी के केना पचाबऽ देबी यौ? अभी बात के मात्रे पचाए है, ए, पैसा नहीं। चलू। चलू। मैसेज कर गे, जल्दी मैसेज करो। नहीं देखाया। आइ आइ क्या दिन भेलै? आइ क्या दिन भेलै कनिया के नैहरा गेला? हमरा कनि से बात कर। क्या दिन हमरा नहीं उठा गई? हाँ हाँ, तोरा कथी था रह तो अपन काम के अलावा एकटा कामेटा है। गे, क्या दिन गेलै से तऽ हमरा क्लियर कहि दे ने। हमरा बुझाय 2 दिन तऽ भऽ गेल होतै। 2 दिन भेलै? 6 दिन भेलै, 6 दिन। हो बाबू, 6 दिन भऽ गेलै? तू डेट बढ़बै छी। हम बढ़बै छियै? हम नहि बढ़बै छियै। ऑफिस में जाके अपना दिन कटा लै छी। हमर दिन नहि बीते, हम तऽ दिन गिनै छी। ए, मतलब 6 दिन भऽ गेलै? भऽ गेलै। काल्हि 7म दिन होतै, काल्हि कनिया अयतै। मतलब हमरो मालूम नहीं हो कि काल्हि एतै से बात। तऽ मालूम हो तऽ जाय कैला नहि छी? आइ काल्हिके टाइम ओ नहि दिन पूछै छलै, कहिया एतै कनिया से नहि पूछै छलै। जेबही तब ना आबऽ देतै? आँय, अपने मन पठात तो। काल्हि जेबी ने? नहीं, आइ जो, आइ रहि जिह रातिमे आ काल्हि लऽ कऽ चलि अइह। जो चुपचाप। ए, तू हमरा लेकिन अरे बेटा, ऑफिस को कोनो काम के जो आइ छोड़ दही। सर, एकछिन पछि म कुरा गर्छु। ठीक है, ठीक है। ठीक है। ठीक है। जेबही? हाँ, जेबै जेबै, कनि काम करल अखनी, तू काम कर तू। हाँ तऽ चले जो, से हम कहि देली। चल। काल्हि जेबै ने? कहली ने काल्हि जेबै। भोरे निकलि जेबै, भोरे निकलि जेबै। नहीं नहीं, आइ जेबही, आइ जेबही तऽ जेबही। आइए लऽ कऽ जेबै। नहीं, काल्हि अइहे लऽ के। काल्हि। होइ छै तऽ सुनाइ नहि हो। चाय पीबे? बोलै छै से हमर दिमाग एनहर से ओनहर भऽ जाइए। तऽ चाय पी ले, ठीक भऽ गेलै। चाय हम नहि पीबै, हम गैस बनऽ लगल हमरा आब चाय से। हम चाय से हमरा दूर राख। एते नौटंकी बला है तू, हमरो से पहिले बूढ़ भऽ जेबा तहिने बुझाइयो। याददाश्त थोड़ा के कमजोर है। बोलू, आइ 2-3 दिन भेल। छौड़ा अर्जुनमा सबके एते हिम्मत यानी कि दीपक के बल से छलै ने? कोन एहन बात रहे जे दीपक ओकरा सबके एते विश्वास रहे? दीपक बुआ। हाँ। एगो बात तऽ नहि कहलहु। कथी? कोन बात? कहलिय, ओहि अर्जुनमा सबके तू कोन भरोसा देने छलह जे हमरा घर पर गेलै, हमरा धमकियाब? ओहि दिन वाला बात काका? हाँ हाँ। ए, भरोसा तऽ एहन देने छली ने जेना टुकली के कटकी कऽ दे है ने, उड़ा दे है आ तब फेरो खसा दे है। तेहन वाला, बुझल? ए। हमरा लग एलो ओ दुनू, बुझल? पहिले तऽ हम ओकर बात नहि सुनिए। हाँ। तब ओ दुनू कहलका, हमरा पैसा के लोभ देलका, बुझल? पैसा के लोभ? हाँ, तऽ हमहूँ कहलियै जब पैसा आबऽ वाला बात है तऽ हम केला पछाड़ी हटू? नहीं। है ने? सही बात। तऽ हम कहलियै सीधे 1.5 लाख रुपया लगतै। तोरे भतीजा 2 लाख दै ला तैयार भऽ ए। 2 लाख रुपया हम लऽ लेलियै। तब कह हमरा पूछि कऽ आयल रहू ओहि दिना से तू गवाही दै लए आबे, बुझल? आ ओहि लए जाके बात पलटि देलियै। तऽ ओकरा हमरा ई चीज नहि समझमे आयल कि ओकरा लग पैसा ओते अबै है कतऽसँ? हो बौआ, ओकर जे कंपनी छै ने, सॉफ्टवेयर कंपनी के, अभी जते भी पैसा इनकम होइ छै, सबटा साला ओकरे हाथ पर जाइ छै, बुझलह ने? तऽ ओहि लए से ओकरा पैसा अबै है, ओ ओते खेल करे है, तऽ कोनो धरानी ओकरा ओ आमदनी बंद कराबऽ पड़लै ने। वएह तऽ सोचि रहल छी, कथी करू। कथी सोचै छा? हमरा विचारसँ जेहने ओकर जमाइ जे धो कऽ पठौलकै ने, तेहने तू अपना जमाइए के ई बात कह, वएह कोनो उपाय कर। हाँ, बात तू सही कहली, लोहा के लोहे से काटऽ पड़ै छै। हाँ, वएह करबह तब होतऽ, वएह भेटतै तऽ होतै। आ सुन ने काका, 2 लाख रुपया हम बुझै छियै कि तोरे है, बुझलह कि नहि? हमरा लग देनहु है तऽ ओ हमर नहि, जेहने देने है तेहने राखल है। हम कहियो घूस खाय वाला आ पैसा नहि, लऽ कऽ पक्ष बदली करऽ वाला लोग छी हम? नहीं नहीं, से तऽ ई जे तोहर सत्य तथ्य ईमानदारी रहै सएह कहै छी। हाँ, एकदम एकदम। बचमान जे आबै छै ने, ओकरा कान में ई बात हम दै छी। हाँ, दऽ। तब ओ साला के हम देखै छियै कतऽ कतऽ जाइ छै। गाँव छोड़ा के भगाओ। हाँ, लास्ट में उहे करबै। पैसा साँझ में लऽ लिअ। हेतै हेतै। कतऽ चलि जाइत रहे भुल्ला दोस कनिको फिकर है भोर से पेट गुर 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 मारैया कतऽ है यो भुल्ला दोस्त छी यो भुल्ला भुल्ला वाह बैठल हे एली आउ ना अबै छी सार एक रत्ती नहि सुनैत रहे जानि के कथी भेल एनी टाइम खाली मारि खाय वाला काम करैत रहै छै यौ दोस्त ने मने हमर हाथ उठि जाइए तऽ हमरो कखनो काल उठि जायत आयो अहाँके कनिको फिकर नहीं है दोस्त के यौ दोस्त अहाँ कते बढ़िया छी कथी भेल सच्चो नहीं दोस्त हमर मुँह देख के नहीं बुझाइए कते बढ़िया तऽ मुँह कान हरियल हब आब कथी चाहे आ ठोर सुखाइले सेहो नहीं देखाइए ठोर सुखाइल तऽ बुझाइ हब बुझाइ तऽ छी गांजा पी के आयल। है चुप अहाँके हम कहै छी गांजा नहि पीतो जबरदस्ती जायब गांजा पिए भूख लागल दोस्त भूख लागल तऽ हम कथी करू अहाँके हम ठिक्का लऽ कऽ बैठल छी यो एना केला फेर बाजा लगलियो आयौ केला नहि लहरती हमरा अहाँ कथी कहने रहियै टोलामे एहन कांड करब कि अपने सब पर पंचायती बैठेतै तऽ कहाँ बैठेलकै उनटे एहन कांड कैली से उहे 2 लाख रुपया बुरेली आरो कथी कैली वही बात ला यहाँ पिताइल छियै अहाँ टेंशन नहीं करू ओहि सार के तऽ एहन ठिकाना लगेबी ने से कोई खोजहो नहीं सकते। यौ टेंशन केना नहि करू, पैसा जे खत्म भेल जाइ है। दोस्त है, ओ हम मैनेज कऽ लेबै। भूख लागल है, भूख से हमर दिमागो नहीं काम करी है। पहिने हमरा चलू खाना के व्यवस्था कऽ दू। होती होती लू देखी छी घरे खाना है कि नहीं, चल। आब एहन दिन चलि एली दोस्त जेना हम अनठिया आदमी रहियै। है चलू ना, नहीं होती तऽ कभी बना दे लागी चल है या नहीं। ले आवाज कम कऽ दै छियै, ओते आदमी नहि देखऽ पड़ै। खैबो पीबो नहि करी मोबाइल देख के चक्कर में। लाई धर दिया ओहि लऽ के खेला। बेटा, हाँ रे, तोरे के कथी करै छै तू रे? अच्छा अच्छा अच्छा, ए हमर बेटा मोबाइल देखे है। जी जी जी, मोबाइल नहीं देखते, हमरा नहीं देखते। खेलू खेलू। बेटा रो बापो के नहीं चिन्है छै। ए ए, नहीं चिन्है छै हमरा रे? कहलियै केना छी? हम ठीके छी, अहाँ केना छी? हमहूँ ठीके छी। केना जायके विचार नहीं है? अभी जे रहना होता है। से हम अपना मन से केना कहू? से तऽ मम्मी पापा जनती ने केना कऽ जेबै आ नहि जेबै। पापा तऽ कहना ही रहे कि मेहमान आबि एक हफ्ता के बाद आ लऽ जायब, घड़ी से विदागरी कराब, तऽ आगू नहीं जाय देते। हँ तऽ मम्मी पापा के कहियौ ने से बात। मम्मी पापा घरे रहत तब न कहब। हम तऽ दूरे तनी हेबै, कहाँ देखलिए पापा के नहीं। नहीं। मम्मी के देखलिए। ए हाँ, ये नहीं होती मम्मी पापा दूरा पर गेले, टोल दिशा घूमऽ लागी। ए घूमे लगे है। हाँ, बेग उतार के राखू ने, ताबे बैठू ने। बैठले तऽ छी। माय केना है? माय बड़ नीक है। माय के बड़ चिंता लागल है। पोता के एक दिन नहीं खेले नहीं हो बढ़िया से। अहाँके देखला कते दिन भऽ गेलै, पूरा चिंते में रहे है बुढ़िया। आब भेंट कऽ लेती ने। उठ ना, एकरा तऽ खाली मोबाइले में रही है। मोबाइल के इसका अखिनते से नहीं लगबियौ। तऽ चुप नहीं हुए बाबू, तऽ तोरा मोबाइल चला कऽ दऽ दै छी तऽ हम कथी करियै? केकरा हम जी भूलबऽ लागी? ले बेटा, ले। देखियौ देखियौ, अहाँ लछड़ा जाइते मात्र कन लेबै। ल ल, हमरा लछड़ी तऽ कते हम पानी लऽ कऽ अबै छी, भुला दियौ। आ बेटा, बेटा र मोबाइल तू देखबे तऽ चुप होबे ले। कथी सब देखैत रहै छी मोबाइल में? आँय, हम कोई आई रे तोरी के रे नहीं चिन्है छै हमरा आ हमर बाबू। चल चल बेटा, चल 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 रे, चल चल। चलू आब दोसरे दिन जाबै टोला पर। ये आँय? एगो बात कहू? कहू ने, तऽ खाली कहू कहू करै छियै। कथी कि आब तऽ लवलियो के विदागरी करऽ पड़तै। मेजमान के जे एक हफ्ता वाला टाइम कहने छलियै, तऽ टाइमो पुगि गेलै ने। टाइम तऽ पुगि गेलै ने, आब एतै तऽ तब विदागरी करिए देबै, की भेल? आ कहलियै आ विदागरी कऽ देली, भऽ गेलै विदागरी। कि एक दिन बाजार जायब टाइम मिला कऽ, सर सनेस जे देबै बना कऽ, तऽ नूनो तेल घरमे आनि लेबै तब ने। ए सनेस बाली के सामान दऽ दै छियै? तऽ कथी आ हमर बेटी जैतै तऽ ओकरा कपड़ा नहि देबै? नाती के कपड़ा नहि देबै? अहाँ अपना से चलि जाब, लऽ कऽ चलि आयब ने। इहे बानी हमरा नहि मन पड़ैया अहाँके के हम अकेले जेबै आनऽ के लागे। अच्छा ठीके छै ने, तऽ चलब दुनू आदमी, भऽ गेलै ने। तऽ दुइए आदमी जेबै आ कहूँ हमर बेटी के अपने पसंद से लिअ के मोहन के साड़ी सब, तऽ ओकरा नहि लऽ जेबै? तऽ चलू ने घरे जाके ओकरा पहिले पुछियौ ने जेतै तऽ लऽ जेबै की दिक्कत छै। गोटे चलू ने। चलू। हेलो फ्रेंड, नमस्ते नमस्कार सब गोटेमे। हम सप्तरी वाली अहाँ सबके हम आइ ई बात कहै लए जा रहल छी, अहाँ सबके जो सांस्कृतिक प्रोग्राम करबैके यऽ तऽ हमरा सबसँ एक बेर सम्पर्क जरूर करब आ सम्पर्क नंबर हम अहाँ सबके कहि रहल छी 98 19 68 29 90 आ व्हाट्सअप या ईमोमे कॉन्टैक्ट करऽ चाहै छी तऽ एहन नम्बरसँ की कहै छै व्हाट्सअप ईमो यऽ तऽ जरूर एक बेर कॉन्टैक्ट करब। आ हमरा सबके सांस्कृतिक कार्यक्रमके अन्तर्गत पड़ैए जेना सिंगिंग, डांसिंग, कॉमेडी सेहो पड़ै छै तऽ हमसब आबि तऽ फुल इंटरटेनमेंट करायब, एक बेर जरूर सम्पर्क करब। हेलो फ्रेंड, नमस्ते नमस्कार सब गोटेमे। हम सप्तरी वाली अहाँ सबके हम आइ ई बात कहै लए जा रहल छी, अहाँ सबके जो सांस्कृतिक प्रोग्राम करबैके यऽ तऽ हमरा सबसँ एक बेर सम्पर्क जरूर करब आ सम्पर्क नंबर हम अहाँ सबके कहि रहल छी 98 19 68 29 90 आ व्हाट्सअप या ईमोमे कॉन्टैक्ट करऽ चाहै छी तऽ एहन नम्बरसँ की कहै छै व्हाट्सअप ईमो यऽ तऽ जरूर एक बेर कॉन्टैक्ट करब। आ हमरा सबके सांस्कृतिक कार्यक्रमके अन्तर्गत पड़ैए जेना सिंगिंग, डांसिंग, कॉमेडी सेहो पड़ै छै तऽ हमसब आबि तऽ फुल इंटरटेनमेंट करायब, एक बेर जरूर सम्पर्क करब।